अखन हमसब ब्रेकिंग न्यूज लऽ कऽ आबि चुकल छी। जेनाकि अखन हम धनुषा जिला प्रहरी कार्यालय लगमे उपस्थित छी। ई धनुषा जिला प्रहरी जे थुनवा कक्षमे सँ 9टा कैदी जे छै से 3 बजे भोरमे भेंटिलेशन काटि कऽ जे छै से ओहि दने 9टा थुनवा फरार भऽ चुकल छै, जाहि मध्य एकटा भेट चुकल छै। आ एहिठाम हमसब बातचीत करऽके प्रयास केलहुँ हेँ, लेकिन हमरा सञ्चारकर्मीके भीतर जासँ जे छै से रोक लगाओल गेल छै। बहुत प्रयास हमसब केलहुँ, लेकिन तब भी बात करैके नहि भेल। नहि डी एस पी सँ बात भऽ रहल अछि, नहि तऽ एस पी हमरा सबके जवाब दऽ रहल छथिन। जेनाकि एहिमेसँ 9टा कैदी भागनाइ एकटा थुनवा कक्षमे सँ ओ बहुत बड़का एकटा पैघ एकटा विषय भऽ चुकल छै। प्रश्न जे छै से प्रहरी ऊपर लागि चुकल छै। एहिसँ पहिनहु एक साल जे एक डेढ़ साल पहिने जे छै से महेन्द्रनगरके जे भागल रहै कैदी, ओ बादमे जाकऽ फेर फैला पड़ि चुकलै। लेकिन एहिमे सँ जे छै की छै, केना कऽ कऽ भागि गेलै, एतेक जे वाल देवालके बावजूद भी एतेक प्रहरी जे छै से धनुषा जिलामे रहै छै, लेकिन 3 बजे रातिमे जाकऽ ओहि थुनवा कक्षमे से ओ भगै छै। आखिर कतहु ने कतहु जाकऽ प्रश्न जे छै से पूरेके पूरे जे छै से प्रहरी ऊपर उठि रहल छै, किएक तऽ एतेक कतऽ जाकऽ हिनका सब सङ्गे जे छै से केयरलेस भेल छै अथवा ईसब सुरक्षा नहि देबऽ सकलखिन कि ई बहुत बड़का एकटा पैघ के विषय भऽ चुकल छै। एहिठाम हमसब चाहै छी जानकारी लेबऽके प्रयास कऽ रहल छी, लेकिन एहिठाम हमरा सबके जे छै से बातचीत करऽके जे साफे मूडमे नहि छथिन एस पी साहब, नहि तऽ डी एस पी फोन नहि उठबै छथिन, फोन काटि रहल छथिन। हमसब चाहि रहल छी कि स्थलगत घटना कोन प्रकार भेल छै से स्थलगत घटना सेहो देखाबऽके प्रयास कऽ चाहि रहल छी, लेकिन हमरा सबके जे छै से गेटसँ भीतर नहि जा दऽ रहल छथिन, रोक लगा देने छै। अपने सबके हम खास कऽ कऽ तब भी हमसब प्रयास करैके कोशिश कऽ रहल छी कि 9टा कैदीमे के के सब छथिन, ओ सब हमसब जानकारी लेबऽके प्रयास करब। हँ, तेना हमरा सबके जानकारी अखन तक आयल अनुसार जेनाकि अमित कुमार झा वर्ष 25 जनकपुर धाम, 20 रुपैठा रंजित मंडल वर्ष 26 विदही नगरपालिका 7 धनुषा रोशन कुमार मंडल वर्ष 24 विदही नगरपालिका 7 धनुषा भास्कर कुमार यादव वर्ष 33 सिरहा 13 सिरहा विशाल मुखिया वर्ष 23 औरी गाउँपालिका 2 देउरी प्रवाह मनीष मण्डल वर्ष 18 नगराई नगरपालिका 2 धनुषा विक्की कार्की वर्ष 22 जनकपुर धाम 4 धनुषा सुमित मेस्तर नाबालक वर्ष 17 जनकपुर धाम 1 धनुषा। मतलब कि एतेक कैदीके हमरा सब लगमे नाम आयल छै जाहि समय फरारी सब छथिन। आ अखन हमसब चाहलहुँ हँ कि कनि विस्तृत जानकारी अपने सबके कराबऽके प्रयास कर रहल छी, लेकिन हमरा सबके जानकारी नहि भऽ रहल अछि। पता नहि एहिमे एस पी साहबके आबिकऽ अपन बात रखबाक जरूरी छलनि हँ डी एस पी साहबके, लेकिन ओसब अपन बात नहि राखऽ चाहि रहल छथिन, नहि कोनो सञ्चारकर्मीके रिस्पॉन्स कऽ रहल छथिन फोन सबके। हमसब भीतर जाके प्रयास कऽ रहल छी कमतीमे जे स्थलगत घटना केना भेटलै भेल छै ओहि अनुसारसँ देखाबऽके प्रयास कऽ रहल छी, लेकिन सञ्चारकर्मीके ओहूठाम गेलासँ जे छै से रोक लगाओल देल गेल छै। हमसब अपडेटके लेल एहि न्यूजके लेल बनल रहब अखन, किएक तऽ जे हमसब अखने जा चाहि रहल छी, लेकिन हमरा सबके भीतर नहि जा देबऽ चाहि रहल छथिन। अपने सब ई न्यूजके लेल बनल रहब, टी वी टुडे देखैत रहब। अखनके लेल जे छै से हम विदा लेब। नमस्कार।